सबके घर अगना भऽ गेलै आ ई सब सब काम भऽ गेल। हाँ माय, बहारी छी घर सब। आ ई माटी उटी छिटते हो आरो? आय आई माय, घर उछ हम बाहर हुआ हम कर आ एगो जे होबे तकरा नहीं कुछो कहबे। आ तू नहीं करबा? तू ऊ ऊ कर छी त तू नहीं माटी उटी साल लेता? कथी माटी? हाँ, हम नहीं छुअब माटी। ए त बाप से नौकर कला न मांग ले ले। तऽ अहाँ नौकर लाउ ने, हमर बाप देले हे दहेज, तब कैला? बाप रे बा, एकर बाप बड़का दहेज देने। ऊ नहीं छूते, हम करू। हम से पूछी छी, हम केला करू? हम घर अंगना बाहर ले ओकरा कही ऊ सब निपो पोता। हाँ, हमरा महकैया गोबर। ए हमरा सेंट अभी है, आ हम बाहर लिए से। तऽ हमरा कहती ना तऽ हम बाहर देती, अहाँ गोबर चाटी कऽ लेती। ए मेकअप नहीं छलिए तऽ हम अहाँके केला कहू से पूछी छी। हाँ तऽ उहो लागी केला कहै छी, अपने कहलू। हम केला कहबै? माय कह लेते, हमरो कोन मतलब। आ एगो सैनता त एगो ले तुरंते भऽ जैतो ने। आँय, तऽ हमरा बाहर कहबे नहि केलकै यऽ। हम कुछ नहीं जानছি, हम घर अंगना बाहर ले आ ओकरा छछारा कहियो, हम केला करू? छोड़ दियो। हम नहि छी छाड़ब माय, हम कहि देलियै पहिले ये बाहर के छापि लेलकै यऽ, हमरा दऽ देलकै माटी, हम नहि करबै। आ मैं एगो बात कहू? अहाँ तऽ हमरा देखलियै ई बाहर ना। हाँ। ओकरा देखलियै मेकअप करैत ना, तऽ ओकरा कहियो घर अंगना छछारा ला जल्दी जल्दी। ए नहीं। कथी कथी के हल्ला है ई सब है? कामो देखियौ करबै तऽ ई बाहर छै। हाँ। उ मेकअप कथी? तऽ सबके अंगना घर चूह चूह करै छै। हाँ। आ तू सब दू दू गो मूर्ति सब रहि कऽ कथी करै छै घर में है? बाबूजी, हम तऽ करिते छी ना, या एनी कहियो ना। कथी करै छै? काम नहीं करऽ पड़लै? हम माटी नहि छुअब। अरे वाह। एहे, माटी नहीं छुअब। कते बार के ई एकरा रूप चुऐ छै। तऽ कथी करबा? छत बनाबा? छत कोठा वाला घर? हाँ। तऽ बाप के कह ना बना देतो। सब चीज हम बाबा से मांगो आ यहाँ सब नहीं देबै। तऽ शंख मलमल कह बिछा दियला, हम कुछो नहीं करबे आ टांग हिलाब आ खाली मेकअप कर। तऽ जते देबले है ना बेटी के सब दे देले हमर बाप, अब नहीं कते देत। उ देने कथी लेने देने है है? से वाला बात छोड़, ये कथी देने लेने है? कथी देने है कोई जा ये देने घर दीपावली रहे तो माटी के दीपावली के दिन में केहनो देने लेने बाप रहे छै तऽ घर अंगना करऽ पड़ै छै। हाँ। तऽ हम कहलियै हम बाहर लेब तऽ उकला नहीं हमरा कहलकै बाहर आ। कभी कर ले, कभी कर लिए, हम मेकअप कर चले, हम कुछ नहीं जाने छी माय, हम बाहर ले, हम अपन काम भ गेल। अहाँ ओकरा कहियो छछार नहीं छछारो तू ता छछारू कहाँ? बाबूजी मिल के हमरा कते जाइए। बुझ लियौ एकर उल्टा बुझो उल्टा तऽ। एकर सुन के खेला। रीत कोन बजै हम छै? तऽ जाइ छी, ई हमरा दू कोन दू गो घर में मतलब, हम अपन पुतहु। काम कर लेले, अब दुनू आ गोरा एहन काम? ई आधे बाहर के कहै छै जाइ छी, देख लियौ एकर। देखली ना। तब ने आध कपारी होतै, इहे ने आधा आधा बाहर के आध कपारी तऽ होतै। डॉक्टर लग जाओ, ई एकर सुन के एको रत्ती छिछा निमन है, खाली मार खाय वाला सीधा देखियौ आ होतै। सुन, कह दै छियौ। हाँ। एकरा से बाजऽ में तू ही सकै छै, कनिया बहुरिया से हम नहीं बजबौ बेसी। तू कही दुनू गोरा मिल कऽ घर अंगना लिपतै। सबके ही मत्था पर चढ़ा देने उ छौरा। तो छौरा सबके हाँ। कहऽ पड़लै ने, ई समझा कर चलू कैसे नहीं हम होतै घर अपने में। नीपै छी कि ओकरा सुन के रहत यौ टांग। हम कते हम करू? हमरा करिते करिते माथा खराब भऽ गेल, हमरा डाँट पिटी सब इकट्ठा भऽ गेल। आँय, एक रत्ती गोरो नहि जाइत दै छै। या आजकल के बेटी पुतोहु जे गोर जाय देतौ आ हाथ आ माथा करतौ, ई सब ऊपरे चढ़ल रहै छै। ई छौड़ा सब चढ़ेने है ना, आबऽ दही ना, ई छौड़ा सबके हम ठीक करबी हम। आ चल, जे सकै छै तऽ करही। लू उठाओ, ल चलू जा। चल, अब की करबै? अब हमरा सबके भिड़बै हबे, आबऽ दही छौड़ा के। चलू। लू है कर का अहूँ लू ना। ए, हम कथी लू? हमरा उ करब इहे काम, अहाँ हो ने। ए तऽ भरि देह अहीं के हम पोछि देब। ए, अहाँ लेबू ना, छौड़ा सब अबै तऽ ओकरा से हम फरियबै ना। पोतू दू दू गो कनिका। पुतोहु तेकरा। हाली हाली भऽ आ जेतै। बुढ़वा बुढ़िया लेबतै तऽ अहाँ लेबू। बाजार हो जाय के है, हाली हाली कर ना। जब बाजार अहाँ हो ने, शुरू करू ने, हम माटी बल्कि बढ़ा दै छियै एना कऽ। हँ, लू। माई। आय। तू अपने नीपै छी तऽ? रे तू सब तऽ भोग के चीज चढ़ा देले सिक्का पर। कथी भेलु से? रे उ घर ई अगना बहारे छौ। हाँ। आ ओकर बहु मेकअप करै छी एना एना। अब हम कहलियै से ई माटी पड़ले है, तऽ ई कहै छी हम देखी आधे के अगना के बहारे कहल तू ई बात? ई एकर कनिया अगना बहारे छल। देख, आ तोर कान तो कान मेकअप करे छले, चढ़ा मुड़ी पर औरो। रे केकरा कहियै? एगो मेकअप करै छौ, एगो बहारै छलैया, आ बुढ़िया आलिया सुपत बात कहै छै, एकरे पर बरसि गेलै। आ जब हम पिता छी तऽ कहै छौ कि पिता ही छौरा, अब ला ना पढ़लो ना। तऽ पितो ना, अब के रोकै? बोला तऽ ना। कहाँ गेलियै ए बाबूजी? ए भौजी कते, अपने बहू के बोला ना। ए आब ने आ सुनू त ए रे दुनू के कही कहिना तऽ चिकरी छी कथी भेल अहाँ सबके देखो चिकरी छी आई हाँ। आ ई सब चुप है आरती उठल छै ने ए एते दू दू गो जवान पुतो रहत ई बूढ़ मतारी हमर मतलब ई निपते अंगना घर। हम पूछै छी हम घर में बाहर नहीं छी देखो बाहर छल तऽ माय अलियै आ माय अलियै तऽ एगो जे महारानी है ओहि पर बैठ के मेकअप करै छलै कोनो काम नहीं करै सब हमही करै आया दिमाग नहीं है किनको कथी भेला घंटा भेलैया कथी भेलैया हाँ कौन और कौन माय के वही माय के जे मन खराब होती तो तोर बाप लगन से तू पैसा माय के इलाज करबे के लागी मुंह में ले पैसे आ काम के करती तोर बाप। हम माटी झाड़ी नहीं छुई छी। जटके चप्पल जे मारबू ना कोनो बाप के हम अथी कर देबू हम झाड़ू ना कर छी कहाँ दुनी जिम्मेदार के बेटी है त जिम्मेदार के बेटे नहीं आ आओ ना कुछ कह सकै छियै हम कह देता कथी कहते कहते तो झगड़ा नहीं भऽ जेतै। हां आ जे माय तू सब बाबू के वजह से होय छौ। हां त तू बड़ानी लेके पीटती ना दुनू के ई सब बुढ़वा बने करै छौ। ये हमरा गर्मी लग ये तो सब हमरे समझा ए दे तो बन ए सुन ना कहै छै बाबू के वजह है। हां रे बाबू कहै छै काम नहीं कर ए निप हां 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 जबरदस्ती जबरदस्ती सबसे तू हट नहीं तू मारी में चोट लाग जाता है। निपू ना रे रे मारी में जबरदस्ती नहीं पुआ ना अस्थिर से काम कराएगा निप लेके ना निप हाथ घुसवा ना पकड़ हाथ हाथ पकड़ के निप ठीक हो बाप निपटाओ करू का अहाँ करता हूँ करो ये हम मत हां देख चढ़ा भाई एने मुड़ी पर निकालियो हम चप्पल निकाली। रे चोट लाग जाती मारी नहीं ओकरा काम करा कह जाइ छै तू सब सीधे बैठ के खा ये को एकर बाप कर देख एकरा देख हम निपवाओ छी निप लेके ना लाही लाठी काहे लाठी रे चोट लाग जाती नहीं मारी ना निपो निप काम करा रे खाली ओकरा अस्थिर माटी है ना मार के भी से नहीं मने तोरा वजह से ना होई खाली तोरा वजह से मौगी कहाँ गेली भैया भैया कतऽ गेलै उ त एक नंबर मंग में रहो बुझले बुढ़िया उहे ही चढ़ाई ले ये ना के मोरी पर चढ़ा कर आते बाजार में रे कहाँ गेले रे तोरा गधा बुझाइए न मंगबेरा कर छै हां आ के निपी नहीं लोग देखाई तोरा ए हमरा देखाइयो। हां चल झाड़ू लगा तू चल सब हम त लगाबे करबे गई माई गई बाबू तू खैलो आया अहाँ झाड़ू लगाबाऊ कथी करते आ देख ले देख ले देख ले गई बेटी बाबू ए भाई में झगड़ा लगावे छै देखे छ गई तू खैले हा नहीं दे तू खा ले भगवान गई हमरा त गई हम मार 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 खाय ला त नहीं देली हमरा बाबू माई के खाना के के चोट लाग जाती जब जाबो में मुला कर देबो हम रे नहीं मारी में चोट लाग जाती दोसर मर्दाबा नहीं लागी हम त सब चीज हमनी करिए त के करते नीचे करते? नीचे हमें काम कर दे मारी में पता ही हमरा ना नहीं पीछे नहीं नहीं पूछी देखी ते चप्पल नहीं मारी में चोट लाग जाती चोट लाग जाता कर कही ना जड़ के झगड़ा ई सब बुढ़िया है जेठ के देख के छोट बिगड़ी है भौजी के त भैया एहने करी है देखिए कहलियो तो कह तो बिगड़ते नहीं। बुढ़िया झगड़ा लगबै छै हां हमरा माई बाबू आया आ कुछ नहीं कहबे उ देख के कते बची है अपना मुंह के निकाल हां अहाँ अपने शुरू करती है तो नहीं कह सकै छलै कि जे उ नहीं करी सब दिन त बाप भाग सबके बात करै छी हमर तो कोनो भेल सुनी छी कि ना सुनी छी कि ना आज सोहेल के माने जो काम करे रही तो हो तो ये तक होते घर में झगड़ा आ कह के काम भ गेलै त बड़ काम भर तक नौकर राख लो ये ई खाली नौकरे राखे लेल कहै रे छै राखले जी बाप बड़ धनी के हां जे नौकर पर धानी खाओ तो धानी को त कैला कैला फिर गरीब में बिया त कैला के लिए आंख लाका देखी तो देखी तो ये ए बेसी नहीं बात से कह दै छियो चढ़ाई ले त तू छी बुढ़िया आ बाबू ही चढ़ाई ले ये तो एक ये तो एक लाठी मारबे नहीं करे हां आ हाथ धो हाथ आ जाओ खाना दू त माई गई you खाना हम जाइ छी खाना दियो हां खाना दे एगो भात आ एगो दाल त हम माटी खाई करू देखी तो हम चल जाबो घर छोड़ के तू काम करो के बढ़िया से हमर खाना दो तो हो एते हो करते ना अच्छा नहीं जा हम कहै छियो ई केकर घर है अपने घर अपने घर तब ई सब आ रही सी करी है अपने घर त यहां सब करानी करै छी देखी देखी तो ए चुप तो रह हम देखी तू देखबे नहीं बाजार अपना घर में आ रही सी कथी के हो वहे तो कहां रोशनी परोसनी आ रही सी करी है लक्ष्मी के घर में दिन में हर हर मर्दाना खर्च नहीं करी करा काम करो बढ़िया से हम करके आबै छियै सब जा ना तू त यानी अल्लाह बैस के तू काज करवा हम आबै छी हां आबा बैस के हम काम करबै छियो आ घर वाली के सुन त तोरा हम कहै छियो कैला भौजी से मोन लगबै छी हम मुंह लगबै छियै फेर हमरा जरे मोन लगो त लोल पर दिया बाहर देबो हम एक तो धमकी हमरा नहीं देख देखबे तो जा देखबी तो देखबी देखबै। करबे कि ना करबे ले नहीं करब देखी भैया ओ बाबू आओ ये कथी कहै छै देखो फेर हमरा जरे थुथुर लोची करै छो एक काम कर लक्ष्मी पूजा के दिन में हर हर खड़खड़ नहीं करा समझा दो ना त हम एहन पिटला पिटबी न बाप भाई ले चल जते एक बेरी दीपावली में चल जाए वहां लगी कथी है देखी तो मारी रे बउआ रे चोट लाग जेतै छोरा ने कर काम हम अकेले नहीं करब दीदी के बोलाओ देखै छो सुनै छो अच्छा ठहर हम ओकरो कहै छियै बताउ काम कर ए कहाँ गेला करिया जेठी करिया आइया भौजी कते चिकरे छी माई के खाय ला दै छी कथी भेल सब गोड़ा मिल के काम करो। कथी काम करो? कथी कही हमरा नहीं कहू कुछो। काम करो। हम यहाँ सबके बीच हाँ, नहीं ऐसे पड़े करो। छी। एक बात पूछू? कहू। कुछ हम ही देखल छी। से बात कही न ओकरा। त हम नहीं करै छी। कथी हमरा काम कथी कर खाली तू करा ना। आ एगो बात पूछै छी अहाँके हम, एक रति अहाँ पोइ देब त कथी भऽ जायत अहाँके? आ यहाँ एक रति पोइ देब त कथी भऽ जायत अहाँके? कि माय के आगे हम घर अंगना सब बाहर ले माय के खाओ ला देले, तू कथी कैली त कथी भऽ गेलै? गिदे तो कथी भऽ गेलै? ते ते घर हमही पोतियै, हम सबके नौकर छियै। नहीं हम नौकर हाँ। छियै। हमरा पीठ से हम चल जाबो कहि दै छियो। ए चल जेबै। काम करो ना छोड़ा सब पिता से मारतो। बाबूजी हम हाँ। अहाँके भैया कते गेली? भैया कते गेली? आबै छी आबै छी छोड़ा गेल अभी उन्हीं है। हम पूछै छी अहाँके, माय के हम खाना देले, घर अंगना बाहर ले, कपड़ा सब सब उतार के लेले खींचने छी त आइ अहाँ एगो निपो नहीं सकै छियै। हम नौकर छी जे सबटा घर कथी कऽ दो। मुंह लगाबी के निपले के निपले निपले के निपले। नहीं हम उ जा रे रे छोड़ दे छोड़ा, छोड़ छोड़ा ना। छोड़ दे छोड़ दे छोड़ दे ना। मार दे। ए काम करा ना फिर जेठको अथी मारतो तोरो। तू काम करा। मगर कल के हम घर में आ गेले, माटी वाला घर में। जाबे तो बाबू के पर झगड़ा करबे ज्ञान बाजार खसुआ के घर में लागे धरेला। ये चुप ना कने चकेला निपना। चुप, सब वही के वजह से ना भेलैया। एगो बात कहियो, कहैत रही दुनू गोरा मिल के करता है मार कहि दे तू। सब जड़ के झगड़ा यही छी। के माय गे जा के उठबे जे गे शरम नहीं लागो जड़ दे। हम चल जेबे नहीं रे, रहबे नहीं करबी यही जा। जाते बाजार खसा पछारी पछारी नहीं बना। कि नहीं जाई है नहीं लो तू कहूं छोड़ दे तू तोरा। छोड़ देते छोड़ देते दोसर नहीं फेरती से। के माय गे मौके की आन छा कोन काम नहीं कर नहीं कोन काम नहीं करी काल ई गोबर जी गे दंगा गे गे मौकी गे दे पड़ी हम कह दे छियो वैसे हमरा लती नहीं करू। हमरा बड़ मौकी हो। हम जाय छी हमर चूड़ी 1000 के चोली। गे माय गे तोर त पुरान चलो हमर नया चले गे। हमर पुरान छले। हां काल्हे आनि देले छले उहे के आनि देले छले? सुनू ना अपना दुनू के हाथ धो ले छी आ बुढ़वा बुढ़िया के कहै छी करो। बुढ़वा बुझा चलि गेलै ना। चुप माय से करबा ओकरा टेंशन लेते। हां अच्छा my ये my. हां जल्दी आओ ना। कथी भेल? सुनू ना my एगो बात कहू? हां हमरा बड़ मौकी कहियो नहीं कहने छी नहीं राने अहाँ के पोति दियौ ना अहाँ के बेटा सब मार। My अहूँ करू आ पछा पछा अहाँ के साथ हमहूँ दै छी के ना हम पानी भरि देबो। अच्छा त जा जा दो खा ला बौआ सब। हां जा कतनी हमर सास गे हमहूँ जाओ। हां जा जाओ। हां जा हां जा की कॉल चला ने गे अब करो हम चला दियो। चला देखली केते नीक सास सब।